आगे अंडा खुआई बौना ये तोरा मछली खुआई बौना, ये अंडा खुआई बौना ये तोरा मछली खुआई बौना, चाहे रहते संडे मंडे तोरा अंडे खुआई बौना, ये चाहे रहते संडे मंडे तोरा अंडे खुआई बौना, ओनाहितो हम ये सब अंडा खुआई बौना ये तोरा मछली खुआई बौना, ये कहबी रोज रोज तोरा हम रानी मुर्गा खुआई बौना, ये कहमे तो रोज रोज रानी तोरा हम तो मुर्गा खुआई बौना। तो और नीक बात है ना, तो हमार तो सब दिन मन करत रहे है अंडा तो माछ मुर्गा सबटा खाइत रहू, हमरा बड़ मन करत रहे। साग सब्जी नहीं खेबै तैयो हमरा चलते। लेकिन अंडा तो सब दिन चाहबे करी। ये यहाँ के घर वाला जे है आई बुरी लोग नहीं है, दिलदार है दिलदार। अहाँ जे कहबै से हम जे यहाँ के बना के देब घर में से खाय ला। हम बुझै छियै, लेकिन ई बुढ़बा बुढ़िया जे घर में रहै है तऽ देखैत नहि रहै छियै, जे कुछो बनबै छी कि काँय खिटखिट काँय खिटखिट करऽ लगैत रहै है। ई दुनू कतऽ से चलि एलै घर में से किया नहि। ये हमरा विचार से की कहै छियै, बुढ़िया के घरे में नहि रिहा देबै। है है है। हाँ, एकरा दुनू कहबै जे बथानी पर जाके जे है मरैया में रह, नहि आ अपना ओतै पर जे तू अपन रहिया, जय सीताराम जय सीताराम करिहा। अतऽ हमरा दुनू प्राणी के खाए पिए में दिक्कत होइया का। दुनू पंडा पंडिताइन बनि गेल हा, अपना दुनू के खाना पीना मुश्किल केने या। वएह तऽ कहि रहल छी का, की करबै की करबै, शुरुए से ओ पैसनो बनि गेलै, लेकिन ओकर टेंशन नहि लिअ, हम सबटा बात सम्हारि लेबै। ए, हम हाँ। तऽ मन के मारि के नहि राखब, हम तऽ खैबे करब। ये कहावत नहि सुनलियै हैं कि सैया भेलै कतऽ वाला, हम तऽ नंगटे नचबै ना, सैया भेलै कत कल कतललबा, गानो लटपटा जाइ की कहै छी। धुआं भऽ गेल, धुआं भऽ गेल। बुझियौ धुआं जे गड़बड़ा जाइ है ये, बुझली कि नहि? हम छी तऽ अहाँके कोनो डर जल्दी नहि। जल्दी लान उमटाउ ना। बुझियौ तऽ हमरा बहू के अंडा खाय ला मछली खाय ला काया जरै है, हाँ। आ ई बुढ़वा बुढ़िया कहैया सीताराम सीताराम। हे रो उगना हमार भांग पिसना, कतऽ गेलै रुसना, कतेक तोरा खोजियौ रो एही वन में, एही वन में। हे रो उगना हमार भांग पिसना, कतऽ गेलै रुसना, कतेक तोरा खोजियौ रो एही वन में, एही वन में। हाँ, कहलहुँ। अहाँ तऽ एतेक जे छै सही वन में अहाँ उगना के खोजैत रहू, लेकिन देखलियै अपना घर में केहन अपन बेटा पुतोह छै, कहियो जे छै से कनि पूजा पाठ के नामो नहि लै छै, आ करतै कतऽसँ आँय? की कहै छी, ओ दुनू प्राणी तऽ एकदम पापी भऽ गेल, पापी। हाँ। बाप रे बाप, दुनिया के लोग के देखे छियै भोरे भोरे उठैया, नहा सोना कऽ कम से कम पूजो पाठ कऽ लैया, आ ई सब तऽ नहाइए नहि जानैये। ए नहेनाइ तऽ दूर के बात, एतऽ तक मुँह तऽ धोइबे नहि करै छै दुनू, आ सुति उठै छै आ खाय खाय जे जहाँ रहै छै से बिना मुँह धोइले जे छै से खा लै छै। पहिले अपन बेटा रहै छै कनि बातो माने, जहियासँ बियाह भऽ गेलै हन पता नहि की जे छै से मौगिया सुन्हा देलकै हन, आ साफे जे छै बहुएके बात करै छै, ने मुँह कान धोइ छै ने कुछो, आ ओहिना खा लै छै, आ जखनी पूजा पाठके नाम लै छै कि हमरे झझकारि लै छै। से तऽ सही बात कहै छी, की करबै, ओकरा सबके कहिया बुद्धि देतै भगवान से नहि जाय। की जाने गेलियै, सब महादेव के कृपा छै, कहै छियै भगवान के सबके बाल बच्चा के जे छै से रक्षा करियौ, ओहि पाछू हमरो बच्चा के रक्षा करियौ, आ सर्वबुद्धि ज्ञान देबै जे कनि श्रद्धा भावसँ कमसँ कम तऽ अहाँके नामो लऽ लै, नहि पूजा करै छै तऽ नामो तक नहि लै छै, बुझलियै? चलू सब ठीक भऽ जेतै, समय एला पर सब ठीक भऽ जेतै। जल्दी खाओ, नहि तऽ हमर जे माय बाबू आबि गेलै तऽ घरमे तांडव भऽ जेतै। धाय धाय खाओ। अहूँ खाउ ना। अरे यहाँ खाओ ना, अरे यहाँ के देह में हुब्बा होतै तऽ हमर जे घर के उन्नति होतै, बुझलहुँ की नहि? सही में कहै छै बुढ़ा बुढ़िया जे चलि एतै ने तऽ बेकार ने खाना ही बाधा कऽ देत हमर। सही बात खाओ कहै नहि छियै। सकब, खाओ नहि सकब, खा लै छै धाय के ई सब हटा पटा के धऽ देबै। धाय सही आय तऽ पर जे नीप पोति के हरुआ देबै। हाँ, हाँ, हाँ। हाँ। आलू खा। कते नीक लगैया, कते नीक लगैया। बड नीक। बढ़िया से प्याज कतर के देलिए हन, ओहिमे मिरचाई कतर के देलिए हन, नीमक देलिए हन। मन तऽ करैत रहै सब दिन खाओ, सब दिन खाओ, लेकिन गरम मसाला से छिटलिए हन। हाँ। सीताराम सीताराम सीताराम। बौआ खाओ खाली, खाओ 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 खाली। हेलो बौआ, या देखियौ ये लो ई खाओ। की कहि रहल छै यौ? खाओ। बुझा रे रे सरबुआ रे ढोरबा, तोरा सबके नहेनाइ सोहेनाइ छोड़ि कऽ आ तू सब पहिले खाइए लगै छै। खाय तऽ खाय, आ की बनेबै छै से ने ओ देखै छै, गोल गोल अंडा। बाप रे बाप, सीताराम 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 सीताराम। बुझियौ बुझियौ, आय अपना दुनू गोरा ठहरलू पंडा पंडिताइन, आय आ ई बेटा पुतोह कतऽ से खा रहल है रे अंडा? टुनकी बा, सब घर दुआर के तू जे छै से भरस कऽ देला, देवता पुतर के सबटा भंग दे। तें जे छै से कहै छै जे एक बेर ने ई उठैया, ने भगवान के नाम लैया, ने मुंह कान धोइया, ने एको बेर पूजा पाठ के नाम लैत रहैया। आँय गे केहन भऽ गेलै तू रे? बहू हमर कहल के की जे हरियर सब्जी खाइत खाइत मन उमठि गेल जे हमरा अंडा बना कऽ हमरा दू। बेसी अंडा बजबे लेलियै हन एक दर्जन। बजबे देखै छी सटका सगर दे फोड़ देबो खा दे हम। आँय, बहु जे जे कहतौ से से करबे रौ, जे जे कहतौ बहु से से करबे। कहै है कि ताकत हमरा जे देह में नहीं बुझाई है क। रे टुनकी बा, ताकत नहीं बुझाई छै त आइन देथि रे फल फूल, आँय अंगूर छै, बेदाना छै, सेब छै, काजू किशमिश से सब देथि रहा जे बुत्ता है तोरा कमजोर छौ अंगूर बहुत। बेदाना खाए त सर्दी भ जाय है। आ उ सब हमरा नहीं नीक लगे है खाए, सेब समतोला सब अंगूर सब। हाँ, ई सब नीक लगैया बड्ड। हाँ, बड्ड नीक ई सब लगै है। बड्ड नीक लगैया। ई सब बड्ड नीक हाँ लगै है। बाबू, ई कहलकन विटामिन ज्यादा है का। बाप रे देह में बाप। तू त बुद्धि रह, विटामिन ज्यादा छै। आँय my बाप आ जे छै से पंडा य, पूजा पाठ में लागल रही। साधु महात्मा ये my बाप। तू जे छै से ई की तब एहि बात तरह के रखि बात। देली हना रे? ई हमरा देवता पितर घर के सबटा भंगला, टोला मोहल्ला के लोग सुनत त की माय करे? सुनथुन की ना। बदली रे टका के बात है ने? मैं हम निपवा देबै एकरा बढ़िया जकाँ अंगना माय घर के। सुनथुन ना। हाँ। हम ई सबटा बना लै छियै, दुनू प्राणी खा लेबै तब नीप पोति देबै। आहा, यानी कि अंगना घर हम निपा देबै, लेकिन खैलिए हन उ त पेटे में रहतै उ अंडा। हाँ, तब केना हम घर जा देम अहाँ के? ई पहिले कहू। सबटा घर अंगना के भ्रष्ट कऽ देलक, सबटा भ्रष्ट। हाँ, सब कऽ देलक दम न सब। अहाँ सब किया ने बात मजर करैत रहै छियै? हम सब साधु महात्मा छी, ई सब चीज से हम घिन मानै छी। आँय? तऽ बाबूजी लोक सब सुनत तऽ की कहत? दुर्ची दुर्ची करत, कहते बाप बाप में है कन पंडा, ई बेटा पुतोह खाए है अंडा। तऽ ई सब जे नहि खैथिन तऽ हमहूँ सब अपन मन मारि लियै, हमहूँ सब नहि खाओ। बुझल बाबू, केकरो शौक के तू नहीं जा रहा, बुझल है? रे खाइए के हो, दूध दही खो, एकरा घी मलिदा नैहरा खो। में जे है बराबर बेचारी के घरे मछली बने, किया के एकर बाबू दू दू गो पोखरी जोतै है। हाँ। हाँ। ई मीछ मांस अंडा सब खेला से की होई, की होई रो? ओइसे बढ़िया दूध दही खो, घी मलिदा खो, की कहै छै? फल फूल खो। सुनियौ की कहियौ, उ सब खाय नहि के नीक आनतै रे। लगैया। की कहै छै, उ सब नहि नीक लगैया। एकरा बाबू के दू दू गो पोखरि छै, यानी कि माछ मछली। तऽ सुन एक काम, दुनू प्राणी आराम से चलि जो ससुरारि में रहिए, घर जमैया भऽ कऽ आ ओतै दिन राति मछली खैया, लेकिन हमरा घर में ई सब नहीं हुआ देबो से हम। केना अपन नैहरे में रहबै? हम अतै रहबै किया? सब दिन नैहरे में रहबै? आइ जे एखन नहीं रह, हम केना जेबै? लोक सब ओतऽ की कहतै क जे नमहर में एतऽ पर किया गरोसिया गेल? जेहन अथी कर रे। फेकले कि नहि फेकले? नहि। फेकले। नहि फेकबै। अरे एकरा खा पी कऽ हम कुल्ला कऽ लेबै बढ़िया जकाँ। बाप रे बाप, देखियौ। ठीक छौ। चिकनी तू नहि माछ से फेकबी मुँह ना? के माजि लेबै। नहि नहि फेकबी। नहि फेकबै। ये चल, हम नहीं रहबै घर में, ए घर से चलू। कतऽ जाइ छथिन? अच्छा ठीक छै, साँझ के चलि अबथिन, साँझ तक सब। हम आब दोबारा टपे वाला नहीं साँझ छी। के केना अयबै? केना हर के हाथ कने चुर पानिओ पियब? केहन हमर बेटा पुतहु भेलै, लोक सुनत तऽ की कहत? आँय? ओ चलू ठाकुरबाड़िए में ठीके रहब। कहल कऽ हमर कनिया जे जे अखनी जो सदिया में चलैया ई सामान तत्काल जे निपट के हम रखबो अंगना घर। हँ, साँझ ठीक मे छै। सबटा निपटा। ये ओ खेनरा से समटू आ सब चलू। लऽ कऽ रोक। चलू ठाकुरबाड़िए में हम रहब, ओतऽ बाप पूजा रे, पाठ छै करब, तोरा सबके। ओतऽ रहब। जे बाप खेत दै दिअ। छलौ से जमा कऽ बाबू बाबूजी। भागल जाइए। नहि जाथु, नहि जाथु। हटि के रहू अहाँ हमरा। फेक दै छी, फेक दै छी, हम सब जाकऽ फेक देबै, फेक देबै। फेर बेसी बाजू नहि, नहि अहाँ सबके नीक लगैया ना? हे बाबू हे, हे अब तऽ गलती भऽ गेलै क, अब अब तऽ तू खा कतऽ लेलियै। भागल जाइ छै हमरा सुन सबके? ने, पलंग तोड़ै छलै, दुनू प्राणी रहै छलै, बाप कमा कमा कऽ जोड़ चित कऽ दै छलौ, तकर बाद खाइ छल, एको काम धंधा। नीक लागैया ना। चल चल। रहू। केहन भऽ चलू। गेल से ने, चलू। चलू, देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब। आँय, एहनो एहनो बेटा पुतहु होइए यौ। यौ खाइए के या अहाँके तऽ दूध दही खाउ, घी मलिदा खाउ, आँय साग सब्जी भी खाउ यौ। अनेको रंग के प्रकार आबै है खायवला, ओ चीज सब खाउ ने जे फायदा करत। आ कि मीट मांस खेलासँ फायदा करे यौ? हम दुनू प्राणी ठहरलू पंडा, आ हमर बेटा पुतहु खाया अंडा, ई उचित बात है? ताहि दुआरे अपने सबके कहै छी, घर परिवारमे रहै छी, अहाँके माय बाबू नहि खाइए तऽ अहूँ सब अगर नहि खेबै तऽ की भऽ गेलै? ताहि दुआरे जेहन गलती हमर बेटा पुतहु केलक, ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब।